देखी एहन गरमाइ भोर से नहि गरमाइ छलै। भोरे भोरे नहैली लेकिन एहन गरमाइ दैया गे दैया। हमारे सैया त खूब कमाता है आ महंगाई दाहिना खाई जाता है। तिला सकरात में सैया कमाता है नहीं तिला सकरात में पी नहीं नहाता है। नहेलियै भोरे भोरे हमू रे तो हम कोनो गीत में कहै छियै कोनो फरमाइश के कहै छियै। आ महंगाई चूरा खाई जाता है। पोखर में पाए कुछ कहलियै त बड़ी कोट के जार लगल। रे छड़ा एगो बात कहिया कथी कह नहाय में त जे जना भेली नहेलियै त मुरही चूरा तिल लाई सबटा आइया बैठ के खेलियै। खेलियै नहि त नहि त हमर कथन हां जे अखनी आब मुरही चूरा खा के त बुझाइ पेट जेना एकदम अथी भऽ जकाँ भऽ गेल। हां एहि पर से जे भात रोटी भऽ जेतै त निमने होई। निमन की बहुत खाना बनलौ गे गधया गधया के खोज हट न राव मरही चाछारा ल के बैठ गेल। भोरे से छपने छी ओना ने छपने छी भोरे से। पाबनि तिहार के दिन ई सब कहियो नै मेल जोल के रहे कुत्ता बिलाई जकाँ लड़ित रहे है। कथी भेलैया हैं एके बियाह में नहैलिया भोरा से लटकल छी एमे आइ भोरा में आगा भोर में त हमर मने ने साथ दै छल ओकरा त तेजारा लगै छलै। आइ घूरा तपलिया त आब देखियो भगवानो उगलै त आब नै कोनो आब गरम दुनिया भर के जाड़ा यही के लगे है। हम सब नहीं नहैलिए आइ खाइब उइब की ओहने भूखले पेटे रहब। खाना बन गेला तो नै हल्ला करते करते कंठ सुखा गेलै। अरे आइ पबनी है आ 56 व्यंजन बनल होते। सुनो हाथ गोर धो के आओ हम करै छी खाना। हां जल्दी से काट के लगाओ बाहरे लाग चल चल। हाथ धो के बढ़िया से खाइ छी। गदैया गदैया रे रे आई पबनी तिहार। हां पान दिना त देखै छला भात दाल तरकारी भेटै छला वही ने वही ने जे से मन छ न होइ छलै। आई आई आ कोनो बात नै भीजा दही नै आब ठंडा में लगे। आई की भाई आ 6 तरुआ 9 भुजुआ हेतै घर। 6 तरुआ 9 भुजुआ। हां जे काल्हि खुमा हाट से आलू अनलियै कोबी अनलियै भंटा अनलियै जते तरुआ तरकारी होइए तिलकोर पात तोड़लकै या पत्थरचूर तोड़लकै या आ सबके आई होतै तोड़ भजा के रखने। तोरा तब से निमन लगा तरुआ में तिलकोर के। तिलकोर के चल तू उहे खइहे। ले तहु ले तहु ले चल चला बा हम नहीं धोइ छियै तोरे जकाँ मुँह। आब कते दिना पर तरुआ बघरुआ खाइ जाइ हो तिला सकराइत बाबा यहिना जम्मे दिना हमरा घर में आबा आ मौगी के दिमाग घुमि जतै त सब दिना तरुआ तरकारी खेबे। अगे हम तोरा चालि बुझै छियौ 2 गो थरिया में परसबे त पिफी ने बेसी के तरुआ धऽ देबही। एके गो थरिया वाला दुनू भाइया खाइ छी। हमरे बेसी दऽ दे कतियो त तोरा बैठना बेसी दऽ दैया कमै नीक ने खटै नी आ ये करिया के जे कहे काम ने धंधा रहै रोटी बंधा बैठ बैठ एक के थारी में खब तरुआ के जे रहतै से अलग से आ तते चीज के व्यंजन होय त भोरे से छम छम करै है मौगी घरे देखै त छिया। हैं सब गोरा के कहबै जे तिला सकराइत बे हमरे घर वाली जकाँ करू भात दालि तरकारी तरुआ भुजुआ 6 तरुआ 9 भुजुआ करू और प्रेम से खाना खेलियै। हां बैठ रहल ये दुनू गोरा एके टाइम में खाइ ना रे ना खा लेबै की खा लेबै। चल ली ली ला खाओ खाओ हम देखै छी खाओ। गे my गे my गे कथी भेलै कम भेलै आरो आनि दियै आरो बहुते एक कुकर बनैले जबा लवरी मौगी कहि के तोरा बुझल जे खिचड़ी हमरा ने पसंद हवे त खिचड़ी कका धऽ देले। गे my गे त तिला संक्रांति में कथी खाय है तिला संक्रांति में आ ओते जे तरकारी अनने रहिए हटिया से आलू भंटा कोबी सब की भेलै। हियां बात नहीं बुझलिए अरे सब के आलू भंटा कोबी मिर्चा टमाटर सब के छोट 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 पीस के खिचड़िए में मिला देली उड़ीद के दाल नहीं कच्चा गदुर जो ए सुगराही मोगी सबटा सत्यानाश क के धऽ देलही गे। कथी भेलै पहिले कहू तोरा बुझल हो जे हमरा खिचड़ी नहीं पसीन है। हम साल भर भ जाए हम खिचड़ी के नाम नहीं लै छी। आई पबनी के दिन में तिला संक्रांति के दिन में ई खिचड़ी लका धो देलकै एगो खपर सूखा रोटी लका पापड़ धो देलकै। यौ कहावत नहीं है खिचड़ी के 4 गो यार। हां दही हां पापड़ घी आ अचार से है बुझलिए। ई त मिथिला के पावन है नी त खाई पड़तै खाही पड़तै। हमरा घर में ओते के उठैन है महीना के 5 किलो तेल लाबै छी आ ओते तेल खर्चा या छत में जाय त कथी सब क धो देलकै करे को कबर शौक है सब वाला नहीं खाई पड़तै। हम नहीं खेबै रिवाज है खाई पड़तै। मकर संक्रांति के दिन खाई पड़तै खिचड़ी। केहन चतरी छै गै अखनी जब भाई के जब बियाह होता त रंग बिरंग के पूरी पकवान लऽ के जइए आ हमरा घर में पबनी 4 गो कर कुटुम त खिचड़ी देखते त माथा पटक के मर जेतै। मिथिला में आइ के दिन हरेक घर में खिचड़ीए बनै है। खिचड़ी घी दही पापड़ अचार। गदैया गदैया कथी कपार में साटि देलकौ गे। घिउ पापड़ आ चीनी आ अचार आ घिउ करै छै चीनी ना दही। एक दिन आ बुझलिए ई नियम बनबा वाला है जे तिला संक्रांति बालू खिचड़ी खा लो। ई नियम बनबा वाला खराब कहि दे जेना चूड़ा के लाइ मुरही के लाइ तिल के लाइ दै है तेना जे 4 गो तरुआ तोड़ि दितै त कथी भऽ जितै हैं। सबे दिन हमरा घर में जे चीज आबै खिचड़ी खिचड़ी चित्त पर चढ़ैया खिचड़ी। भैया अहाँके दिमाग नहीं है। आइ पाबनि के अहाँ कथी बुझै छियै? पाबनि दिना पाबनि जेका जे रीति रिवाज चलल आयल है उ करऽ पड़लै ना कि अहाँ नया एडवांस रीति रिवाज बनेबै अहाँके ओते हिम्मत। देखियौ आ पबनी में जब पति के मुख देख के दिन होय है आ ओहिमे तीज ने जे जत तेना में हाथ में कुटी फूटि जाय ओहि दिना कतऽ चलि जाइ छै नाच चलि जाइए तीज दिना या हमर गोर नहि दबैया। अखनी ई नियम लगा देलकै गदैया गे बात अलग है गैया भूखले रहबैया। हां खेबा नै नहीं नहीं खेबा त जा मोरा ओनी या जो ना गे गे चार को भंटा तोड़ दिए रात में कह देबै अखन त अहाँ के मुंह जुठाबऽ पड़तै ओही से। बात बुझू ना खाऊ ना सुन ले एक बाजी खा लू नीक नहीं लागतै ना त जे कहबै से मानबै। आ रात में त तरुआ तरुआ कइए देबै आ उहो नहीं हेतै त दही बेसी से पौरने छी दही चूड़ा चीनी तेना क के खा लेब ना। ओ होते वो पेट में की लोटबे दहियो चूड़ा खाओ त वो ने खिचड़ियो खाओ त वो ने या भगवान त कहै छी ने रात में हम तरुआ बरुआ खा देब अखन खा के त देखू घी मिलैने छी एते टेस्टी टेस्टी है बात। क्या क्या नियम लगबै जाय नहीं नहीं तहन जे कहबै से कर। वाले वाले लूट ले के दोसर थारी ने दीती बा बाजार गिर पाइतो गे थाली थाली ने अखन गैया का पापड़ बयास लगौले चलिया गे हे जे हो के रखल ललकै गे ना कते बच्चा जका कोनी त ठिठियात रहे क्या माय क्या माय बूढ़ भ गेल आब त धिया पुता के कनिते रह सब है खाना में तेना करतै केना कोबी के फूल थार के धो देले साल भर के पबनी आबै है तिला संक्रांति अब तो पबनी के दिन ओना करबै त घर परिवार के ना खुश रहतै से कहू त तो पबनी के दिन न बुझलिया विध छलिया त एक चम्मच द दिते अब थारी धो देलकै कहे 2 कुकर है बनैले मगर 1 कुकर 2 कुकर के खैते खाऊ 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 ना खाऊ ना गदैया गदैया खाना पीना के कैला दुसिया नहीं नहीं खाए दू ई कहबै ने दम लगते दम ने दुर्गा पादे मुर्गा ओहिना कूदैत रह निमन है देखी त पीपी कहे निमन है यौ झूठ के लगा दी छी कोरिया फूट जाए। दही खाना दही पापड़ पहिले खो हां तो खा ले भाई रे आ दही ला कत चल ला तू बैठ के खाइ छियै हम ने खबै ले रे बरहन झटा छौरा ले ले तहु खो दही खो केना घीच गाछ के खाइ छी आ खिचड़ी के खाता है खो खो मम्मी के दही बिल त पूरा कइल यौ खाइ त पड़तै अहाँ के खाना त नहिए बनैने छी खाना नहीं बनैने छी नहीं ये त खाना है आई ना जो दूगो लाई ला आ लाई आ दही खा ले लाई खेबै हां कोनो बात नहीं ऐठ त क ले ना। कहू त क्या नियम बना दे यो मिथिला में हर एक पबनी तिहार का कहै है बालू पबनी तिहार में छानि क बघार क छ तरुआ कर न भुजुआ कर मेजमान जा का खो आ एगो तिला सकरांत गया दैया अगर नाश्ता पानी करला त बड़ बढ़िया मुरही लाई आ खाना में खिचड़ी केना बना देलकै ये है न 6 प्रकार के तरुआ न न भुजुआ बेसी नहीं हमरा कहै ने मटिया त ढारे छै आगि में ले ले ठुसो ले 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 खो सारा दुआ का तो खिचड़ी दही अचार पापड़ तिलौरी बनैली त नहीं खियाए पबनी तिहार दिन आई ना कने है जे खा के से खो ना लाई खा के पता लगला फायदा ना गदया गदया गाँव के जानी गेलियै एकरा देह में एते गर्मी है गए भोरे भोरे नहल के सौती से एकरा गर्मी भ गेल यार। अभी खिचड़ी खा ले ले होते अभी बच्चा बोला बे। नमस्कार नमस्कार, बहुत बहुत स्वागत है। आ आइ के दिन तिला संक्रांति के दिन छै, ताहि दुआरे संपूर्ण मिथिलावासी सबके जे सब वीडियो देखै छी, शेयर करै छी, कमेंट करै छी, सब गोटा के तिला संक्रांति के हार्दिक मंगलमय शुभकामना। हैप्पी तिला संक्रांति। और अहो सब अपन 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 घर में ई खिचड़ी खाओ और पावन के बढ़िया से मनाओ। आ खिचड़ी किया खायल जाइ छै से बुझल? भोर से नहा सोना क धिया पुता सब लाई तिलवा चुरलाई अगरम बगरम खेने रहै छै तो ओकर पाचन शक्ति केना हेतै, ताहि दुआरे खिचड़ी खाओ आ एकदम शरीर के पचा क एकदम अन्न पचा देतै खिचड़ी आ मजबूत रहब आ खूब बढ़िया से अपना परिवार के संग में तिल के चटनी खेनाइ नहीं बिसरब, तिल के अचार खेबे टा करब। और यदि ई वीडियो नीक लागल है तो जरूर लाइक करब, शेयर करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब आ बेल घंटी के जरूर दबाब। हां, आ खिचड़ी सेहो खायब। धन्यवाद, नमस्कार।